जितना सब लोग उपस्थित छी, सब लोग के प्रणाम। सब लोग छी हमर भगवान के। जय सीताराम। आइ के दिन अपने के यज्ञ के शुभारंभ हो जा रहा है। माँ गंगा मैया के पूजा होती के लेल गंगा मैया के पूजा में सब लोग जाए हथिन के लेल। गंगा पूजा के मतलब होइ छै जे अपना जीवन के जे यात्रा है, उसे गंगा मैया के धार से समझे के होइ छै कि जीवन में अनेक रंग के विचार विचार अबैत रहै छै। जैसे गंगा मैया के धार में अनेक प्रवृत्ति के लोग अनेक रंग के धारा मिलै छै, ठीक ओहि आधार से जीवन में अनेक प्रकार के समस्या अबै जाइत अछि। सब समस्या से झेलते हुए जीवन रहै छै, लक्ष्य प्रभु के शरण तक पहुँचै। हुनकर पूजा होइत तऽ बिना दर्शन न देते तऽ लोग पूजा कलक राशि। सब लोग इज्जत है भगवान के, सब लोग भगवान के छियै। एहिके लिए सब लोग जग में शामिल होकर प्रेम स्नेह से एकदम शांति के प्रतीक बन के जो सब लोग अपना जग में शामिल हो, आपस में प्रेम बना करके, जैसे गंगा मैया के धार सब जगह अपना अपना नदी अपना अपना रूप पकड़ै छै, जब समुद्र में मिलै छै तऽ एकदम शीतल बन जाइ छै, वैसे ही हम सब गोरा जहाँ छी अपना आप में सब महान छी, सब गुणवान छी, सब धनवान छी। लेकिन जब गंगा मैया में जल भरथिन, लेकिन कोन रूप है। जी सर, अपने के स्वागत अछि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। अपने परिचय देल जाओ। जी, मिथिला जागरण में हम अपने परिचय दिअ चाहै छी। हमर नाम भरत ठाकुर भेलै। हम सद्भावना पार्टीके, पहिले सद्भावना पार्टी छलै तीर छाप, हम सद्भावना पार्टीके मजदूरके नेता भेलहुँ। आ अभी जे है जनमुक्ति पार्टी है ने, नेपाल जनमुक्ति पार्टी, जैसे राष्ट्रीय जनमुक्ति पार्टी नेपाल जोन प्रकारके एतऽ जग भऽ रहल छै। ई जग जे है से अपनेके फर्स्टे बेर एतऽ भऽ रहल छै 52 बीघामे। आ एहि लऽ कऽ हम आयल छी कि जगो जे है से कोन हिसाबसँ भऽ रहल छै। आर ओकरा बाद बहुते किसिमके मतलब कभी लफड़े भऽ जाइ छै, कभी कुछ भी भऽ जाइ छै, तऽ एहि सबके बारेमे जे है से देखैत आ इहे सब होइ छै। अपने के एहि सेवा सुविधा केहन लागल? सेवा सुविधा में अभी अभी तो हम एली, अब कनी घूम फिर के देखे छियै कि कैसे क्या है यहाँ पर, जो है सो मतलब ये जग में किस तरीके का सबको सहूलियत दिया हुआ है, रहने का, सोने का, बैठने का, है ना। ये सीताराम नाम जप महायज्ञ, इसको बारे में थोड़ा कह दीजिए। सीताराम महायज्ञ जग जो हुआ तो हमको तो अच्छा ही लग रहा है। जहाँ हम देख रहे हैं ये जग जो है सो मतलब आज कल कलश था, है ना, कलश जागरण था, कलशा भराया है और कल से जो है सो 9 दिन जग। आपने समय दिए उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। जाते जाते आप कुछ कहना चाहेंगे तो कह दीजिए। जरूर हम कहना चाहेंगे। हम इसके लिए भी आपको मैं धन्यवाद देना चाहूँगा। आप पूरे देशवासियों से, भारत, नेपाल, हर एक देश से मैं अनुरोध करूँगा कि 9 दिन का जग है और 52 बीघा में आकर के इस जग को जो है सो संपूर्ण रूप से आप लोग जो है सो समय दें और अपना सफल पाएं। जी सर, आपको बहुत बहुत धन्यवाद। अपनों भी। बाबा नाम जी बाबा, अपने के घर कतऽ भेलै? मेरा मकान करवाना हुआ सीतामढ़ी जिला। जी, आपका शुभ नाम? राम सवारा सिंह। जी बाबा, ये जग है ना, जग हाँ। को बारे में थोड़ा कह दीजिए। यह जग विश्व कल्याण के लिए होता है। इसे जग राम राम जपने से देश देश का कल्याण होता है, परिवार का कल्याण होता है, कल्याण होता है और समाज का कल्याण होता है। इससे आदमी का चिंता खत्म होता है और इसका प्रकाश लोग ज्ञान होता है। भगवान को भजन करी से कल्याण 12 दिन तक लगभग होगा। जी बाबा, आपने समय दिया, आपको बहुत बहुत धन्यवाद। जय श्री। अपने के स्वागत अछि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। अपने परिचय देल जाओ पहला। घर अपन भेलै मनहरपुर, वार्ड नंबर 17, अहित नगर में छी, वार्ड नंबर 17। हमर नाम भेलै मातबर मुखिया बिन। जी। एहि मेलाके, एहि यज्ञके हमसब चाहै छी कि कते उत्साह भऽ कऽ, कते कऽ कऽ एहि एरियाके सब कोइ मिल कऽ लागू, आइ जग यज्ञके सफल बनाउ। हमसब ताहिमे छी लागल सरकार। जग कहिया तोरी चलते बाबा? जग चलते अपने के 11 दिन तक चलते। आइ 4 गते से शुरू है, 9 दिन तक जग चलते। तकर बाद 8 चलते, तकर बाद और अथी सब होते। 9 दिन तक नमाज चलते। अपने के घूमि कऽ केहन लागल गल? घूमऽ में हमरा कुबेर महाराज सब मंगलिए कि हे कुबेर महाराज, हमर संत भगवान कहने छथि जग सफल कर। घूमऽ में हमरा बहुत आनंदी कि एहन मंडप की बहुते जग देखलिए, ई मंडप हमसब नहीं देखलिए। धुमसा धाम कतऽ कतऽ घूमि कऽ देखलिए, ई मंडप नहीं है। जग बहुत बढ़िया बात है सरकार। जी बाबा, अपने समय दे लिया, ओहिके लागी अपने के बहुत बहुत धन्यवाद।